गोदना गोदा ले गे, गे दुलरी सब गे, सै के नाम लिखवा ले, अपन प्रेमी के नाम लिखवा ले, यार के नाम लिखवा ले गे। आ जाओ जाओ जल्दी जल्दी जाओ। गे दीदी सब, गे बहिना सब आवे जा जो गे, गे गोदना गोदवा ले, फेर नहीं एतो एहन मौका। आवे आवे गोदना गोदवा ले गे। गे दुलरी सब गे, सै के नाम लिखवा ले, अपन प्रेमी के नाम लिखवा ले, फूल बनवा ले। हे गे नानी, आब तोरा आवाज में ओ दम नहीं रहलो, बुझले कि ने? पहिले जे लगबै छलैया आवाज तऽ सब बुलबुल बुलबुल कऽ के घर से निकलै छलैया, ओना के किया ने लगबै छी आवाज? रे तऽ तोरा कथी ला आनलियौ, कथी ला आनलियौ? तऽ तू ही आवाज लगा न, एते जोर से आवाज लगा जे आवाज घर के भीतर तक, चौकी के नीचा तक जाए। हाँ लगा ना आवाज। आ चल तू लगो आवाज, हम ओतऽ से लगा देबो। गे दुलरी सब आबि गेलो, गोदना गोदाले, गोदना गोदाले। आबै जाय जाओ, आबै जाय जाओ, जल्दी जल्दी आबै जाय जाओ। हैया एही ठाम बैसै छी गाछ लग में। चिकन चिकन फूल बना देबो, भगवान के नाम लिखा ले, सै के नाम लिखा ले, गाम घर के नाम लिखा ले। आ गे गोदना गोदाले, गोदना गोदाले। अंगना में चल ना, आवाज दही ना, गोदाले गोदना। आओ आओ जल्दी सब ए बहिना सब गोदना गोदा लिया, ऊपर गोदा लिया, नीचा गोदा लिया, हाथ में गोदा लिया, हाँ, ताकि सै के भैया। नाम लिखवा लिया, फूल करवा लिया, अपन यार के नाम लिखवा लिया। आगे नानी। हाँ। आ देखी कते सुनरी पुतहुआ निकलले। कथी करै छी अहाँ सब? कथी करै छियै हम सब? गोदना गोदै छियै कनिया, गोदना गोदना गोदा ल न। गोदना गोदै छियै? हाँ, गोदना गोदा ल। आउ ने, बैसू ने। देख, जकरा गोदना सब प्रेम बैसू, छै ने, बैसू। आँय, से गोदेबे करतै। बैठ गे, बैठ। कहलियै हाँ। गोदना तऽ हम नहि गोदायब। किया? देखी देखी, किछु कथी लेब। ला नहि गोदेबे गे? किछु लेब तऽ दऽ देब, कियाकि हमरा 14 साल भऽ गेलै बियाहके, लेकिन एखन तक ले एकटा धिया पुता नहि छै। नसीबे के दोष छै, नहि तऽ हमरा मन नहि यऽ कि हम कूद कूद के गोदना गोदबैती आ होरी ला खेलै। ए कनिया। तऽ कैला, कथी ला तू निराश होइ छै? हाँ। ए खाइयो पिए ला देबह कि नहि? बाबू, चाय भाते ताय काढ़ै करै छलियै। छियै हम। भाते काढ़ै छलियै, ये दूरा पर लऽ जाय ला हिनका दिअ। ट्रैक्टर वाला के कहलियै टुकड़ा ईंटा डोरा पर गिरा दै लए, पैसा लऽ लेने यऽ, ईंटा नहि गिरा देलक। अच्छा, ई कथी के जे छै हल्ला गुल्ला भऽ रहल हल्ला छै? नहि होइ छै बाबू, ई गोदना गोदा वाली आयल छथिन तऽ कहल छथिन गोदना गोदा वाला, तऽ हम केना गोदबै? के छै गोदना। कनिया? ससुर छथिन हमर। ससुर छ? हाँ। अच्छा अच्छा, आ गोर लगै छी। खुश रह, खुश हम सब रह। गोदना वाली छी, गोदना गोदना गोदै गोदै छियै। छियै। अच्छा हे कनिया, एकरा सबके कुछो दऽ दऽ चलि जेतै। कहलियै ये किछु लऽ लिउ, चलि जाउ, तऽ नहि जाइ छथिन। हम कहै सब छथिन, भीख नहि मंगै छियै। ए, हम सब गोदना बिना गोदने केना लऽ लेबै? सुनऽ, कहै छियह। हाँ। हमरा कनिया के गोदना की गोदना? बाबू, आरो पाछा हो ने जात। हमरा कनिया के की गोदना और गोदबह? ओनाहिते हमर कनिया तऽ सुन्दर छेबे कयल छै। आ तऽ गोदना गोदि देबै ने बाबा, तऽ आओर आओर सुन्दर चिक्कन लागऽ लगतै। लगै छै। आ सुन्दरता तऽ बढ़ै छै कथी पर से नहि बुझै छ। हमरा जे एकोटा पोता भऽ जायत खेलबै लए, हमर कनिया के गोद भेट जायत, तब कनि शोभा देतै गोदना। और आ सबटा हेतै, सबटा हेतै। आगे देखी ने तू कनि अपना नजर सँ। है देखबै ने, पहिने मोन खुश रहतै तकरा बाद ने। आँय, गोदना गोदबै, आशीर्वाद देबै, हँ, धियो पुता हेतै। हम गोदने टा नहि गोदै छियै। आओर सब कथी करै छ? मोनसँ यदि आशीर्वाद दऽ देबै ने तऽ बालो बच्चा हेतै। हाँ। बालो बच्चा भऽ जेतै तोरा आशीर्वाद देलासँ? अरे बच्चा तऽ ऊपर वाला दै छै, हम तऽ केवल आशीर्वाद देबै। आँय? अच्छा देखह तऽ, गैर दह गोदना। गोदना गोदा लिअ ने। बाबू, गोदबा लिअ। गोदबा लाब, कहै छै जे आशीर्वाद देबै हेतै धिया पुता। ककर गोदबा लै आशीर्वाद भगवान लागि के जाइ छै, आशीर्वाद के छै ई सब। आँय? अगर भगवान के महिमा हेतै तऽ हेबे करतै, भऽ जेतै। मन से गोदि दिया ना, खुश छा ना? जब हमर गार्जियन हमर ससुर कहि देलखिन तऽ हमरा कोनो दिक्कत नहि छै। गोद नहीं नहीं, तोरा मन छ ना गोदना गोदबा के? हाँ, आँय? लेकिन मन से आशीर्वादो देब हमरा। एकदम आशीर्वाद देब। आ हम जकरा आशीर्वाद देलियै मन से, तकरा जे छै से बाल बच्चा भेबे केलै। हाँ। की ठीक कहै छियै ना? बिल्कुल ठीक कहै ओहिना छी। मन से आशीर्वाद दह जे हमरो सुन कनिया ना, के जे छै तू भऽ जाय। गोदना गा। हाँ। गोदना गोद तू, हम गाबि दै छियौ की? अच्छा। हाँ। अच्छा, कै सुनली, ककर नाम लिखियौ कि फूल कटियौ, की करियौ से कह। हमरा साँय के नाम लिख दियौ ना। तोरा सैं के नाम लिख दियौ? हाँ, एतऽ। अच्छा, की नाम छौ सैं के? रावण कुमार। रावण कुमार। तोरा my बाप के और नाम नहीं सुझलौ? हैं? अच्छा चल। My बाप नहीं, हमर सास ससुर रखने छथिन। अच्छा, सास ससुर रखने छ। जहिया रावण जरलै ना, हाँ। तहिये ओ छत से निकलि गेल। कहत। हाँ। कते चिकन दिन में जे छै, एकर जे छै से जन्म भेल छै। हाँ। हमरा जे पोता हेतै ना, हाँ। ओकर नाम हम जे छै राम रखबै। राम कुमार, राम कुमार। राम कुमार। बाबू कहै छथिन। से किया? एहि दुआरे हमर बेटा के नाम रावण छै। हाँ। तऽ हमरा जे पोता हेतै ओकर नाम राम रखबै, राम। एहि दुआरे कि दुनू राम आ रावण के तऽ कहियो पटलै नहि। हाँ। तऽ हमर बेटा एखन कुछो करै नहि छै। आब हमर राम जे ज्ञानमे बास करतै रावण के, तऽ अपने मने कमबै लए दौड़तै। हाँ। देखियौ बूढ़ पुरान के कते दिमाग। कते सोचि के रखने छै से देखी। अच्छा, कोनो कोनो बात बेजाय नहि। कहलियै। अरे, रावण कुमार। हाँ। कै गीत उठा। स्वामी रावण कुमार लिख हाँ हाँ दियौ। लिख देबो, लिख देबो। आ उतर राज सजेलै एक नटिनिया रे जान, रे जान एलै एक नटिनिया रे जान। जा। हे तनी मनी दुखेबे करै छै का? साँ के संगे सुतै हेबे तऽ हाँ। ये तऽ छटपटैत हेबे। हे, हमरा बुझो के बड़ मन मे दिक्कत है कनी अथी। केना करै छै? हाय गोद ना, तू गोद ना। आयु तारा सजेलै एक नटिनिया रे जान, एलै एक नटिनिया रे के भात के खा देबौ गे, तोरो भात के खा देबौ। है, एना केना बजै छै? एक कनिया एक कनी दाँत मे बर्दाश्त बच्चा करऽ हेतौ ना, तऽ कते दर्द गोदना हेतौ? गोदै जाता। गे गे सुइया टूट आउ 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 करै है। गे माय गे। गे गोद ना तू। गे गे, अखन तऽ धीरे धीरे करै छियौ, जोर जोर से जे करऽ लगबो तऽ और दर्द हेतौ। आ तऽ बर्दाश्त करबही तब ना। हम नहीं बोल। हमर कनिया ए, गोरकी गीत है उठा, कनी गीत उठा। लरमे सँ। आगे जान आबि रे गे। गेलै कटहर के रे बाप रे बाप रे। हसिया गे राम, हसिया गे जय के तोरा बाप के हमरा गेल के छोड़ के खा जाओ। के बात के बात के। केना के गोदलही, से पदार्थ निकालि हमरा देलही। पताए लागल रे दई। भऽ गेलौ। भऽ गेलौ? हाँ। हाँ हाँ, देखी तऽ कते नीक चकचक करै। कनी धीरे से, हमर पुतहु के बड़ा दर्द ले। होइत हेतै। हे। कहीं देर आरो गोदी तऽ हमरा हगाइयो जाए। बाप रे बाप, गे गे, कते के गोदलियै, ककरो हगेलै नहि। मुता तऽ जरूर गेलै लेकिन हगेलै नहि। तू कहै छै हगा जायत। खाली गेलियो अखन नहि, एकरा जे छै अखन किछु नहि करिहे। लहरै छै। करुआ ठीक भऽ तेल जेतौ। कनि एहि पर के लगा लिहे। ठीक। बुझलही? ठीक, कनि झाड़ दियौ ना। हाँ, झाड़ि दै छियौ। गे बाप रे, केहन गोदना गोद देली, पाद वाला की छेड़ वाला मारे काटि काटि पता कऽ या। घिना देलकै। बढ़िया से आशीर्वाद दऽ देबै जे हमरा पोता सबके भऽ जाय। जो। जो खड़ा भऽ जो, उठ जो। जो। बाबू, ठीक भऽ खिचड़ी जेतौ। बनेले छी, कनि कनि दे दिए। हम खिचड़ी अपना लेल बनेने छियै कि एकरा एकरा सबके अरबा चाउर कनि दऽ दऽ खुद्दी वाला। अरबा चाउर? हाँ, अरबा चाउर लै छियौ। कही ओते मन से आशीर्वाद देलिए, 14 साल से धिया पुता नहीं होइत छलैया। अपना गुरुदेव के याद केलिए, कहलिए गुरुदेव एकरा मन के मनोकामना पूरा कर। बैगन के तरकारी काल साँझ वाला छै आ खुदी के रोटी दियौ। हे उ सब छोड़, तू फटाक से जो आ पेटी खोल आ 5001 रुपया लेने आ। सुना कहै छिया, अगर मन से आशीर्वाद देबह, अगर हमरा पोता भऽ जेतै ने तऽ तोरा हम बोला कऽ जे छै दान दक्षिणा देबह। मोबाइल नंबर दऽ दऽ तू अपन। हम अपन ससुर के मरल मुँह देखी, महारानी के डोला में हमर ससुर चलि जाए जे हम झूठ बजैत होय। ए कनिया, तू गोदना गोदे लगी हमरा मारै छ। बाबू नहीं मारला क्रिया खाइ छियै। यदि एकरा नहीं देबै किछो तऽ नहीं टीवी दौड़ के माय लग चलि जायत। अखन तऽ जिंदे छथि। ए हम अपन ससुर क्रिया कहै छी, हमरा जे गोद हमर भरि जायत, बेटा बेटी भऽ जायत, भरबे करतै। अहाँके बजा के, हाँ अहाँके बजा के हम भोज भात खुआब। अहाँके की कहै छै 5 टू कपड़ा देब, फराक पैंट लिउ आ चाहे अहाँ कथी जींस आ टॉप लिउ। सलवार सूट सेहो मिलता तोरा। जींस पैंट पहिरै छी? खाली मन से आशीर्वाद दियौ। हमारी जींस पैंट नहीं पहिरै छियै। कथी पहिरै लहंगा छियै? पहिरै छियै, साड़ी सब किछो पहिरै। देब हमरा, हमरा धिया पुता भऽ जेतै तऽ। अखन किछु नहि लेबाक। अखन जे गोदना गोदलियै से देबै ने। होइ छै ने से मुँहक पता चश्मिला इहो नहि हमरा गुदा नहि यऽ। देखी कते लाचार छै बेचारी, मन एकर टूटल छै, की करबी ये घर नहीं। ए कनिया, अबे तोहर आशीर्वाद पड़ि गेलै ने। भेटतै, हम अपना सासुर क्रिया खैलियै ने, हमरा धिया पुता भऽ जेतै ने थै थै कऽ देब, एते देब कि एतऽ से अहाँ कहै छी जे पिकअप भाड़ा कऽ के लऽ जाय। सुन ना, तोहर आशीर्वाद तऽ कहियो खाली गेलैया ने, एकरो धिया पुता हेबे कर। हेतौ तऽ बजेबही ना। ए नाचल बजाब अहाँके। हैं? नाचल खूब नाचब गायब आ सब किछो देब, साड़ी साया ब्लाउज चोली सब देब। अगर धिया पुता भऽ जेतै ने तऽ हम खुशी से हम फोन करि कऽ बोलेब तोरा। मोबाइल नंबर लिख कऽ दऽ दऽ हमरा कनिया के। केते केते मोबाइल नंबर है? Mobile number? हाँ बाजियौ तऽ। 98 उठि कऽ आ 97 सुति कऽ। बुझाइया नंबर तऽ हमरा कोनो बस में लिखबैले रहै, 98 उठ के आ 97 पते सुत के। हाँ तऽ जे लिखेने हेता ने ओकरा जे छै हम ही आशीर्वाद देने हेबै, ओकरा कोनो हमरा से भलाई भेल हेतै। ओ ई बात छै। हाँ हाँ कोनो बात नहि छै, देखियौ देखी नंबर याद छै। ताबे कनिया अरबा चाउर के खुशी दए दियौ। हमरा बुझाइया नहि, नसीब के घंटा बाजि गेलै। चल आब हमरा बहुत खुशी के बात है ने। ठीक छै। हमरा कुछो दऽ दऽ अपन चलि जेतै आ हमरो खिचड़ी बनेने ना छै खाय लए कहलखिन दऽ ने दऽ। वही दिन लेथिन। हाँ हाँ जात ने हेतै दूरा तखने पर लेबै। मन कनि खुश है बाबू तऽ खिचड़ी पर चोखा कऽ दियै। बैगन के चोखा बना। आगे चल। बुढ़वा के बैगन पर बड़ा ध्यान रहै छै। ला हम दलान में बैठे छियै नाना। चल। कहलियै ने आलू के चोखा कऽ दियै। नहीं नहीं आलू के चोखा नहीं, जा धरि हमरा खेत में बैगन उपजे है ताब तक बैगन के चोखा खियाबऽ ना, जे खिचड़ी आ चोखा सता सता के जेतै। ठीक छै ठीक। ला ठीक छै, लऽ के आबियौ, हम दूरा पर बैठे छियै दलान में। मन तऽ होइए बुढ़बा के बैगन के खेत में एक दिन लुतिये लगा दीती जे जड़ के सुड्डा हो जाए, सब बैगन के चोखा एके दिन बनि जाए।